कियो की हाल चाल छै? खूब बढ़िया छै बौआ। तऽ एम्स में इलाज करा लेलहुँ, दरभंगा एम्स में जाकऽ? दरभंगा एम्स में जाकऽ इलाज करा लेलहुँ। गेट तऽ बनि गेलै। तखन गेट बनय में 10 साल लगलै हन। हँ, अगर ई सरकार रहि गेलै तऽ हमरा बुझा रहल है बौआ, 50-60 साल लागि जेतै ई एम्स चालू हुआ में। तहन कहै छै ई सरकार के काजे की छै से बुझै छै बौआ? की काज छै? हँ? बस खाली हिंदू मुसलमान में लड़बाबऽ के, हँ? धर्म से धर्म के लड़बाबऽ के। और काज ई केलक कथी? हँ? एगो मामूली से एम्स हमर सबके दरभंगा में बनल है, ओहो चालू करो में एकरा बुझाइया जे 13 डिबिया तेल जरि गेलै हन। लेकिन तऽ वोट तऽ इएह नाम पर लऽ कऽ जाइया। हँ, अरे नहि बुझै छियै, ई सरकार तते दोगलै करैया जे 10 हजरिया बाँटि कऽ गंगा नहा लैया। आ एखन जे अहाँके यूसीजी कानून एलैया, ओहि पर की कहऽ चाहबै? ओहि पर एहि सरकार के की कहू, हमरा तऽ ओहि कुर्सी पकड़ के उठा के तोड़ दितियै पहिले ई सरकार के। लेकिन ब्राह्मण नेता सब छै जे अहाँके स्वर्ण के नेता सब छै, अपर कास्ट के नेता सब, ओ सब खाली हवा हवा में बात कऽ रहल है। नहि, ऐसा नहि हुआ वाला छै। एहि के विरोध करियो, सब आदमी मिल के करियो। जेना किसान आंदोलन के में केने रहियै। हाँ, जेना किसान आंदोलन भेलै पंजाब में, हैं? भेलै ने? देखलियै, सक्सेसफुल भेलै ने? नहीं तऽ हम अहाँ सब आदमी मिल कऽ एहि चीज के विरोध करियो। लेकिन बहुत लोग कहै छै मोदी जी नीक काज केलकैया। अरे हम कहाँ कहै? आ जै एहि कानून से जेकरा दिक्कत छै ओकरा कहलकै अहाँ पाकिस्तान जा सकै छी। आ मोदिया के ने पाकिस्तान हम भेज देबै। हैं? हमरा भेज देतै, हम ओकरा ने भेज देबै। हैं?